मित्र बैसल सुनू। जानकी एटीएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एटीएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अनिल सह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। ट्रैक्टर दुर्घटना में धनुषा में एक गोटे के मृत्यु, 5 गोटे घायल। अज्ञात समूहक दबिया प्रहार से बस व्यवसायी संघक एकटा कर्मचारी घायल। नेपाल पत्रकार महासंघ सर्लाही शाखाक अधिवेशनक लेल संपूर्ण तैयारी पूरा भ चुकल महासंघ द्वारा जानकारी। सातबुद्धे सहमति के मूल मर्म आ भावना अनुसार आगू बढ़क माओवादी एमाले द्वारा प्रतिबद्धता। नया आधार में सहमति केलक त अपन पार्टी सरकार में सहभागी हैत कांग्रेसक नेत्री कोइराला कहब। धनुषाक ढलकेबर जनकपुर सड़क खंड अंतर्गत आइ सफी गाम में ट्रैक्टर उनटला से चालक के घटनास्थल पर मृत्यु भेल अछि त 5 गोटे गंभीर घायल भेल अछि। जनकपुर से ढलकेबर जा रहल ज 1 त 2579 नंबरक ट्रैक्टर उनटला से चालक देपुरा रूपैठा रहनिहार 27 वर्षक जगदीश महतो के मृत्यु भेल अछि। घायल समय रमदैया 6 पुरनदाह के पानो देवी यादव अन्य 4 गोटे के नाम नहीं खुजि सकल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनलक अछि। घायल सबके जानकी मेडिकल कॉलेज रमदैया में इलाज भ रहल अछि। ट्रैक्टर घटनास्थल पर अछि। घटनाक अनुसंधान भ रहल पुलिस जनलक अछि। कपिल वस्तु के कृष्णनगर से हथियार सहित 2 गोटे के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार होबे वाला में कपिल वस्तु शिवपुर 2 रहनियार विनोद थापा आ दांग के भरत धरती मगर रहल पुलिस जनलक अछि। सशस्त्र प्रहरी चेक पोस्ट कृष्णनगर चेक जांच के क्रम में मोटरसाइकिल में सवार रहल समय ओकरा सबके गिरफ्तार कयल गेल डीएसपी धर्मानंद सापकोटा जानकारी देलनि अछि। नेपाल पत्रकार महासंघ सर्लाही शाखाक अधिवेशनक लेल संपूर्ण तैयारी पूरा भ चुकल अछि। महासंघक अध्यक्ष कृष्ण कुमार एसमालीक अनुसार कालपुर पश्चिम राजमार्ग के नवलपुर स्थित बागवानी में अधिवेशन हैत बताओल गेल अछि। अधिवेशन में महासंघक 11 सदस्य कार्य समिति आ 5 गोटे केंद्रीय पार्षद चयन कयल जायत जनाओल गेल अछि। निर्वाचन के लेल अधिवक्ता अमृत चालीसे, पत्रकार विनोद झा आ मुकुंद ढुंगेल रहत जकाँ निर्वाचन समिति बनाओल गेल अछि। अधिवेशन में केंद्रीय प्रतिनिधिक रूप में मोरंग के विजय मिश्र आइ साँझ सर्लाही आबि रहल महासंघ जनलक अछि। पैसा ल क आदमी के हत्या करयवला समूहक एकटा व्यक्ति के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। महानगरीय प्रहरी परिषद काठमांडूक विशेष टोली पैसा ल क आदमी के हत्या करयवला समूहक शिव बस्नेत के गिरफ्तार कयलक अछि। दोलखा रहनियार बस्नेत के पुलिस ठमेल के एकटा रेस्टोरेंट से गिरफ्तार कयलक अछि। पुलिसक सर्वाधिक खोजी के सूची में रहल ओकरा सहित समूह 2066 चैत 15 गते रॉयल कैसिनो के कात में सड़क में जगह के कारोबारी कर रहल कुमार लामा के हत्या करक प्रयास करने पुलिस जनलक अछि। ओ सब 3 गोटे के समूह एक व्यक्ति के इशारा में 5 लाख रुपया ल क लामा के हत्या करक प्रयास करने बताओल गेल अछि। राति कैसिनो बाहर बजा क गोली प्रहार कयने छल। पुलिस हत्या करय वाला व्यक्ति के पहचान भ चुकल दावा कयलक अछि। बस्नेत संग रहल अन्य 2 गोटे सुनील लामा सुमन राय के खोजी भ रहल पुलिस जनलक अछि। जनकपुर में आइ भोरे अज्ञात समूहक दबिया प्रहार से बस व्यवसायी संघक एकटा कर्मचारी घायल भेल अछि। भोरे 4 बजे पिरारी चौक स्थित टिकट काउंटर आबि रहल समय अज्ञात समूह के दबिया प्रहार से स्थानीय रामचंद्र राय घायल भेल अछि। राय के पाछू से माथ में दबिया प्रहार कयल गेल अछि। हुनक इलाज जनकपुर अंचल अस्पताल में भ रहल पुलिस जनलक अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघक केन्द्रीय अध्यक्ष राजकुमार लेखी आपके 3.5 महीना में संविधान निर्माण नहीं भेल त आदिवासी जनजाति विद्रोह करत चेतावनी देलनि अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ धनकुटा आइ धनकुटा में आयोजना केने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में ओ आपके 3.5 महीना में संविधान जारी नहीं भेल त देश में विद्रोह हैत आ ओकर नेतृत्व नेपाल आदिवासी जनजाति महासंघ करत धारणा रखलनि अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघक अवधारणा पत्र तैयार 2067 संबंधी क्षेत्रीय परामर्श गोष्ठी के लेल धनकोटा पहुंचल अध्यक्ष लेखी लेखी प्रमुख दू दलक 3 शीर्ष नेता सभक कारण संविधान निर्माण प्रक्रिया आगू बढ़ नहीं सकल बतौलनि अछि। प्रमुख दलक शीर्ष नेता सब संविधान निर्माणक मुख्य जिम्मेवारी पाउने संवैधानिक समितिक सदस्य समेत रहल लेखी संविधान निर्माणक लेल ओहि नेता सबके संवैधानिक समितिक सदस्यता के छोड़बाक चाही बतौलनि अछि। आदिवासी, जनजाति, महिला तथा मुस्लिम सभक समेत नयाँ संविधान में अधिकार सुनिश्चित हेबाक चाही बतबैत ओ संविधान निर्माण नहि हुअ देबाक लेल देशी विदेशी शक्ति सब लागि पड़ल बतौलनि अछि। पत्रकार भेंटघाट कार्यक्रम नेपाल आदिवासी जनजाति महासंघ धनकुटाक अध्यक्ष पार्वती राय के अध्यक्षता में सम्पन्न भेल अछि। नेकपा माओवादी केन्द्रीय प्रवक्ता भरत दाहाल संसदवादी दल सब सत्ता मोह में फंसला के कारण संविधान निर्माण उजराहट में पड़ल बतौलनि अछि। संविधान सभा संसदवादक भरम जाल में नहि पड़बाक पूर्ण मुक्ति के लेल वर्ग संघर्ष के संगठित करू मूल नारा के संग धनकुटा में आयोजित कार्यक्रम में ओ संसदवादी दल सब सत्ता मोह में फंसला के कारण थप कयल गेल समय में सेहो संविधान बन नहि सकत बतौलनि अछि। मेची महाकाली जनजागरण अभियान अंतर्गत आइ धनकुटा में आयोजित कार्यक्रम में नेकपा माओवादी युद्धक पक्ष में कहियो नहि रहल बतबैत प्रवक्ता दाहाल नेपाली जनताक पूर्ण अधिकार सहित दिगो शान्ति स्थापना के लेल लड़ल गेल बतौलनि अछि। संसदवादी दल सब विदेशी इशारा में चलखेल कयने आरोप लगबैत प्रवक्ता दाहाल नेकपा माओवादी ओहि के भंडाफोड़ करत बतौलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी आ नेकपा एमाले 7 बुंदे सहमति के मूल मर्म आ भावना अनुसार आगू बढ़क प्रतिबद्धता सहित विवादित विषय सबके प्रश्न कयलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ भेल विमर्श के बाद माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल संयुक्त वक्तव्य जारी करैत विवादित विषय सबके प्रश्न कयलनि अछि। संयुक्त वक्तव्य में 7 बुंदे सहमति के मूल मर्म आ भावना अनुसार आगू बढ़क प्रतिबद्धता जनाओल गेल अछि। तहिना अंतरिम संविधान, शान्ति समझौता आ विगत के सहमति के आधार मनैत राजनीतिक दल सबके सहमति में सेना समायोजन विशेष समिति मार्फत शान्ति प्रक्रिया पूरा करऽ के प्रश्न कयल गेल अछि। माओवादी लड़ाकू सबके अलग फोर्स बनाबक सहमति में विवाद भेला के बाद ओहि के सचियाबैत दू दल के जारी वक्तव्य में सहमति के उद्देश्य विस्तृत शान्ति समझौता अनुसार राजनीतिक दल सबके सहमति के आधार में विशेष समिति मार्फत शान्ति प्रक्रिया के सफल केनाइ आ संविधान सभा सँ नयाँ संविधान निर्माण प्रक्रिया के पूरा केनाइ अछि। एमाले आ माओवादी शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माण के कार्यभार सफल करऽ लेल प्रमुख दल सब सहित सम्पूर्ण पार्टी सब संग राष्ट्रिय सहमति के साथ आगू बढ़क प्रतिबद्धता जनौलक अछि। मधेसी जनअधिकार फोरम नेपाल लोकतांत्रिक आंतरिक विवाद मिलाबक उद्देश्य से 30 सदस्य कार्य समिति गठन कयलक अछि। केन्द्रीय समितिक सदस्य रत्नेश्वर लाल गोयत आ जीवछी चौधरी के प्रमुख उपस्थिति में काल्हि सम्पन्न जिला स्तरीय कार्यक्रम जमघट में आंतरिक विवाद में विमर्श भ रहल समय समितिक अध्यक्ष उमाशंकर अरगरिया जिला कार्य समिति के गैर राजनीतिक ढंग से मनमानी तरीका से स्पष्टीकरण देने आ पार्टी हक हित विरूद्ध काम कयने कहैत अरगरिया के पद से मुक्त कयल गेल विज्ञप्ति मार्फत जनाओल गेल अछि। संघीय कार्य समिति सेहो गठन कयल गेल अछि। समिति के अध्यक्ष में महाशंकर ठाकुर, उपाध्यक्ष में रामश्रेष्ठ नायक, गंगा प्रसाद मंडल, सचिव में ब्रह्मदेव यादव, सह सचिव में विजय कुमार शाह, दिलीप कुमार महतो आ कोषाध्यक्ष में महंत झा सहितक रहल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। कांग्रेस नेत्री सुजाता कोइराला 7 बुंदे सहमति के कोनो औचित्य नहि भेला सँ नयाँ आधार में सहमति कयलक तऽ अपन पार्टी शान्ति आ संविधान निर्माण के लेल वर्तमान सरकार में सहभागी हैत बतौली अछि। आ रिपोर्टर्स क्लब नेपाल के साक्षात्कार कार्यक्रम में बजैत ओ माओवादी एमालेक 7 बुंदे सहमति गैर संवैधानिक आ प्रजातांत्रिक रहला सँ ओहि के खारिज क नयाँ परिस्थिति सिर्जना कयल गेल तऽ कांग्रेस सरकार में जायत बतौली अछि। ओ अपन पार्टी नेतृत्व के सरकार बना क गैर कानूनी आधार में 7 बुंदे सहमति क प्रधानमंत्री बनल एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल देश के एकदलीय शासन तरफ धकेलने ओ आरोप सेहो लगौली अछि। कोइराला गृह मंत्रालय माओवादी के कोनो हालत में नहि देबाक चाही स्पष्ट करैत कहली अछि जे जय पार्टी संग हथियार आ लड़ाकू रहल अछि ओहि पार्टी के गृह मंत्रालय देनाइ पुनः सत्ता कब्जा, विद्रोह, आतंक के प्रोत्साहित केनाइ रहल अछि। माओवादीक अवरोध के कारणे एमाले नेता केपी शर्मा ओली एकटा कार्यक्रम रद्द कयलनि अछि। तापले जुंके ढुंगे साधु में आइ होबेवाला महोत्सव के प्रमुख अतिथि के लेल जाय लागल ओली माओवादी के विरोध से कार्यक्रम रद्द कयने बतौलनि अछि। महोत्सव में ओली के प्रमुख अतिथि के रूप में आ मदन भंडारी स्मृति स्थल के उद्घाटन करके कार्यक्रम रहल छल। माओवादी अवरोधक कारण स्थानीय स्तर से कार्यक्रम तय क माओवादीक सभासद संसपाल मादेन के प्रमुख अतिथि बनाओल गेल अछि। मुदा मदन भंडारी स्मृति स्थल के शिलान्यास मदन भंडारी स्मृति प्रतिष्ठानक संयोजक गुरु बराल कयलनि अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचन्द्र पौडेल माओवादी एमाले गठबन्धन के सरकार शान्ति प्रक्रिया आ संविधान लेखन पूर्णता देव नहीं सकत बतौलनि अछि। माओवादी एमाले के अध्यक्ष मिलकर मनमानी ढंग से शान्ति समझौता विपरीत 7 बुँदे समझौता कैने ओ आरोप सेहो लगौलनि अछि। प्रेस यूनियन तनहु आइ भोरे दमोली में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में नेता पौडेल कहलनि अछि जे शान्ति समझौता विपरीत 7 बुँदे सहमति से देश के कोनो हालत में निकास नहीं देत। माओवादी एमाले के पिछला सहमति से नयाँ संविधान निर्धारित समय में जारी होब में ओ शंका कैलनि अछि। संविधान जारी करऽ से आगू शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचा शिविर में रहल हथियार सरकार के बुझाबक चाही हुनक कहब छलनि। इटली में प्रधानमंत्री सिल्वियो बर्लुस्कोनी विरुद्ध कम उमेर के युवती संग यौन सम्बन्ध रखने आ सत्ता के दुरुपयोग केने आरोप में मुद्दा चलाबक आदेश देल गेल अछि। बर्लुस्कोनी ऊपर 17 वर्षीय युवती संग यौन सम्बन्ध रखने आ ओहि के लेल पैसा देल गेल आरोप लागल अछि। इटली के कानून अनुसार 18 वर्ष कम उमेरक वेश्यावृत्ति के गैर कानूनी मानल गेल अछि। प्रधानमंत्री बर्लुस्कोनी विरुद्ध अन्य आरोप में गिरफ्तार उक्त युवती के रिहाई करक पुलिस के दबाव देल गेल आरोप सेहो लागल अछि। न्यायाधीश क्रिस्टीनी डेन सेंसो एहि मुद्दा के सुनवाई के लेल 6 अप्रैल के तारीख निर्धारण कयल गेल बीबीसी जनलक अछि। प्रधानमंत्री बर्लुस्कोनी उक्त युवती संग यौन सम्बन्ध रखने आरोप खंडन करैत आबि रहल छथि। बर्लुस्कोनी रूबी उपनाम से चिन्हल गेल करीमा अल महारक के पार्टी में बजा कऽ यौन सम्बन्ध रखने आरोप रहल अछि। अखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। ट्रैक्टर दुर्घटना में धनुषा में एक गोटे के मृत्यु, 5 गोटे घायल। अज्ञात समूहक दबिया प्रहार से बस व्यवसायी संघक एकटा कर्मचारी घायल। नेपाल पत्रकार महासंघ सर्लाही शाखा अधिवेशनक लेल संपूर्ण तैयारी पूरा भऽ चुकल महासंघ द्वारा जानकारी। 7 बुँदे सहमति के मूल मर्म आ भावना अनुसार आगू बढ़क माओवादी आ एमाले द्वारा प्रतिबद्धता आ नया आधार में सहमति केलक तऽ अपन पार्टी सरकार में सहभागी हैत कांग्रेसक नेत्री कोइराला कहब। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।